तब ने हाँ? तब ने तब ने के धछिया के निराशी के बेटी भिखमंगा के बेटी हाँ ई भैबा कटनी तऽ नहि भैडाही। हमर घरवाला बियाह से पहिले कहे बहुत मानतो दानतो, हमर हमर माय बहुत बढ़िया छै। आ जन्ना से आबै छै बुढ़िया तन्ना से हमरा मारैत रहैया, पीटैत रहैया, बहुत गजन करैत रहैया। हम अपन घरवाला के प्यार करलियै तब हम बुढ़िया के दर्द सहै छियै, न तऽ हम नहि सहतियै। हे महाराजा के बेटी, अखन तक झाड़ुए आर लागै छै, खाना आर बनलै कि फेर ओनाहि कौलके वाला हाय छै? मैं खाना बनबै छियै, बस सब्जी चढ़ल है। ओहो ए गे, ताबे हम 7 अंगना बुलि कऽ एलहुँ हन, 7 अंगना के बेटी पुतोह सबटा खाना पीना बना कऽ सासु के खिला पिला कऽ आ तकर बाद खेत पथार गेलै हन, माल जाल के सब देखलकै। आ तू कोन जे छै से महाराजा के बेटी छी गे? आँय देख मंगा के बेटी, जे अखन तक कम करनी नहि हैत, अखन तरकारिए चढ़ल छै। बनि गेलै, बस सब्जी बाकी रहै तऽ हम कहलियै झाड़ुओ लगा लै छियै, ओना सब्जी चढ़ल छै, करै छियै जल्दी जल्दी। तऽ ओ तोरा जे झाड़ू लगै छै, तोरा देह मे साल नहि छौ, साल की भऽ गेलौ? साल जे छै से टूटि गेलौ। आँय, खाइ जे छी भरि भरि थारी, से देह मे कथी भऽ छौ? मोटाइ तोरा झड़ि जाइ छौ, झड़ि जाइ छौ, कथी भऽ जाइ छौ? जेना से आबै छियै तेना से मारै छियै। भीख मंगा के बेटी तहिने गे। गे हम यार नहि रहियै साउस पुतोह, आँय, हमर साउस सुतले रहै तखनी हम सब काम काज कऽ कऽ आ जा सूर्य के लालमे ने दै छलै, ओ दैयो ने सूर्य होइ छलै तखनी हम जे छै से जलखै बना कऽ साउसके खिला दै छलियै। 4 बजे तऽ उठलियै माय, सवेरे उठलियै, जल्दी जल्दी तऽ करै छियै। आँय, ई बासी अंगना मे कहै छै जे सूर्य के पहिले जे छै से झाड़ू लगै छै, आ तब ई सूर्य उदय भऽ गेलै तब ई झाड़ू लगबै छै। हाँ, धोतिया के भोरे बेटी। लगेलियै रे, दुबारा लगबै छै। हमरा सिखबै छी ई सब जे कचरा ई सब जे छलै साँझे मे की सब से सब छियै, तोरा तऽ मारि डंटा से आइ तोड़ि कऽ राखि देबौ। कथी भेल छौ? एना नहि मारू माय। एक तऽ अगुआ के बज्जर खसतै जे एहन कम करनी जे छै हमरा बेटा के कपार मे साटि देलक, एकरा लऽ कऽ हमहूँ झेल रहल छी। हम ऐसा असगरे रहै छलहुँ, बनबै छलहुँ नहि बनबै छलहुँ के देखै छलए, कोइ देखते रहै छलए, रंग बिरंग के खाना बना कऽ खा लै छलहुँ। माय एना जे गजन करै छियै, हम कहियो नहि सोचलियै जे तू अहाँ हमर साउस छियै, हम माइयोसँ बढ़ि कऽ अहाँके मानै छियै, लेकिन पुतोहमे आ बेटीमे अहाँ जे अन्तर करै छियै एना बहुत गलत करै छियै। एगे तऽ तोरा हम बेटीसँ कहियो कम मानलियौ, लेकिन बेटी वाला जे छै से तू तब ने हाँ? तब ने तब ने के धोछिया के निराशी के बेटी भिखमंगा के बेटी। हाँ ई भैबा कटनी तऽ नहि भैडाही साफे ने बात हमर समझ रहल यऽ। हाँ? माय आबैते हो अगुआ के तऽ हम देखै छियै बढ़िआँ से ओकरा हम भगुआ के अहाँ जे कहबै से करै छियै, जे कुछ कहबै हमेशा करैत रहब। अहाँके तऽ एक बात कहै छियै तऽ हम दौड़ले काम करै छियै। हट! तू तऽ जे छै हमरा प्यारो पकड़े लायक नहि छै, प्यार पकड़े लाबै छी गे भिखमंगा के बेटी कथी के गे? तोरा अगर सही अगर हैन लाभ हेतौ तऽ पहिले हमर बात सुन, नहि तऽ लल्ली पकड़ि कऽ तोड़ि देबौ। चुपचाप जे छै से नहिरा चलि जो। माय नहिरा उठ, उठ नहि पहिले। जा सकै छियै, हमर बाप माय नहि छै जिंदा, भाय भौजाइ के देखै छै? नहिरा जे छै से माय बाप मरल छौ, भाइयो भौजाइ मरल छौ, सब रहै दुनिया रहै, लेकिन समाज छौ ने, ओतऽ जाकऽ जो दोसर सएह कऽ लिहे। नहि। हमर बेटा के जिंदगी से तू चुपचाप चलि जो, अगर नहि गेलही तऽ अगर माय बुझै छी गे? देख मंगानी आके बेटी के एकटा घर के काम काज नहि करिए, जे नहि जाइ छै तने कहै छै ये ललमुनिया अहाँके लड़की नहि भेटल रहै, एहन कम करनी बेटा के लेल अहाँ झेल रहल छी, अहाँके बेटा के जिंदगी केना कटत? अगर दुगो बाल बच्चा हेतै तऽ फेर ओकरा के देखतै? मैं दोसर के बात नहि तोड़ि सुनू। देबो गत्तर गत्तर से समझ हमर कथी कसूर छै जे एना करै छियै एहि हमरा? दुआरे अगर भला चाहै छी, जान बख्शऽ चाहै छी तऽ तू चुपचाप जे छै से बस चलि जो। माय हम नहि जा सकै छी। एहि दुआरे कहि रहल छियौ जे हमरा तऽ जे छै से बुझी तिल बराबर पसन्द नहि छी। हमर बेटा नहि तोरा पसन्द कऽ के लेलको गे, लेकिन हम नहि ने, हम जे छै से हम बेटाके बियाह करबै से अपना पसन्दसँ, ओ इन्द्र परी लड़कीसँ। माय दोसर बियाह करबै आ उ निकलत खराब पुतोह तब की खराब करबै? की बजली? खराब? ओ खराब निकलतै? नहि। हमरा पसन्द के लड़की तू कथी कथी तू बजली? की बजली तू? की बजली से बोल, कंठ पकड़ के दाबि देबो अखनी। खराब आइ जे हम अपना पसन्द के जे चॉइस के जे सामान लेलियै, जे चीज लेलियै, कखनो नहि जे छै से खराब भेलै। ओ नंबर वन जे छै से सामान रहै तऽ तेनाही हम लड़की हम अपना बेटाके खोजि कऽ करबै माय नंबर जहिया से वन। हमर घरवाला गेलै अहाँ एते दुर्गति करै छी हमर घरवाला करबे रहै तऽ करबै। कहियो कुछो नहि कहै रहियै छौड़ा जे छै से हमर बेटा छलै तऽ की टटीबा हमर बात नहि मानलकै तऽ नहि मानलकै तऽ तकर फज्जत तऽ घर दुआर के कर छै राजपत्र कर छै ज्यादा अथी अहाँके करबी तऽ छियै, हम सब कुछ अहाँके छियै अहाँ हमरा खाय लए दियौ नहि दियौ लेकिन हम एहि घरमे अपना अथी टांगमे शरण दए दियौ तोरा से हम जे छै से हम प्यार जतायब तोरा से हम अपन साड़ी खिंचायब आ तोरा सन सन के हम जे छै से शरण देबै तोरा सन सन के तऽ जे छै से हम लाइफ के नीचो रहे लागि नहि छी माय बाप छाती के बात ये हे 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 राम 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 ई की कऽ रहलियै हैं पुतोह कनैये अहाँके हाथमे डंडा ये की अहाँ घरमे कोन लीला भऽ रहल ये कोन लीला भऽ रहल छै आ नहि भऽ रहल छै लेकिन हिनका घरमे जे जे लीला होइ छै से हम जाइ छियनि हिनका पंचायती करै लए जे हमरा अंगना एलखिन पंचायती करै लए कथी छियै नहि एना जे करो जवाब नहि दिए कोनो गाँव हम देलियनि कोदारि लए हमर कोदारि टूटि गेल काल्हि ताहि दुआरे नहि छै हमरा कोदारि हँसुआ खुरपी अखन हमर माथा खुदे अथी छै हिनका कुछो हम आलतू फालतू कहि देबै ताहि दुआरे अपन जही रास्ता से एलखिन नहि, नहि। चुपचाप चलि जाथिन सुनू भौजी हमरा आलतू फालतू नहि कहू लेकिन कियो जे एतै देखतै तऽ पहिने तऽ इएह ने देखतै जे किया एहि घरमे एहन लीला होइ छै जे पुतोहु कनै छै आ साउसके ई बुढ़ारीमे हाथमे डंडा छै आहाहाहा, लोक हमर जे छै से सरपंच हमर मुखिया हमर घर के गार्जियन कथी लोक से पुतोह कान नहि छै आ साउस के हाथ में डंडा छै हिनका जे छै से सास पुतोह में हिनका घरवाली के होइ छै तऽ हम जाइ छियनि पंचायती सुनू एगो करै लए। बात अहाँ शान्त भऽ जाए नहि छोड़ि दियौ चुपचाप मौगी रह मौगी चुपचाप रह अखन तऽ एके गो समाज अयलहुँ हँ आब सौंसे गाँव के जमा कर तोरा खातिर खलै छौ आ तू जे अगर चलि जेतै रे भीख मांगे बेटी तऽ ई हाल भौजी सुनू हमर कतबो अहाँ दोसरके बेइज्जती करबै किछु करबै समाजो एगो समाज होइ छै आ गुँहके जे गारियो दै छै ने तैयो गन्धसँ बुझि जाइ छै लोक जे गुँहके गुँह ओहिठाम सुनू छै तऽ हमहूँ बुझलियै? समाज से अलग नहि छियै कहै छै दसे समाज बसै छै आ दसे समाज उजड़ै छै लेकिन समाज जे जे छै से अयतै जखन देखै छै जे हमरा घरमे गन्दगी एलै तऽ हम गन्दगी साफ करै छियै तऽ समाज किया रोकतै जे छै तऽ अपना गन्दगीके अपना गन्दगी घरमे समा गन्दगी साफ करैके ई तरीका नहि छियै जे डंडा ली आ पुतोहुके मारी आ पुतोहु जे छै से कलपैत रहए कानैत रहए ई अबलाके बेटी छियै एकरा जे छै से बापो नहि छै हैं? एकरा आ घर गरीबक समझाबियौ घर ने छियै मायके। है? कथी सुनू अहाँ जे पंचायत करै एलियै हँ हाँ। ज्यादा हमदर्दी नहि छोटका बेटा तऽ कुमारी यऽ लऽ कऽ जाउ नहि, ई नहि, समाजमे देखलियै कतहु जे ककरो जे छै एक रत्ती बुझाबै लए आबी तऽ आब कुमार बेटा अइ तऽ तुरते बियाह कऽ दियौ आ किया हम बियाह के बियाह कऽ देबै हैं? कोनो टटरीबा कोनो मौगी मुनसा कोनो धोछिया किया तऽ हमरा अंगना पंचायती करै लए आइ ककरो हम बोलबै लए गेल रहियै जे हमरा अंगना आबि कऽ जे छै से दू फैसला बात बोलैया कोनो टटरीबा मुनी मछरा तकरा हम चूल्ही मे कऽ मूड़ी धऽ दियै तकरा हम जे छै हरिया बर्तन मे से ने से कऽ दियै बाबूजी चलि जाउ हे हे सुन एहिठिना नहि हे एना जे गारि पढ़बै तऽ घरमे आगि लागि जाय जरि के मरि जायब तकरे घर कियो मे आगि नहि लागि आयत। जेतै बज्जर खसि पड़तै एहन बदमाश बुढ़ारी में नहीं बनी यहाँ गामा हमरा पर घर नहीं में छी हमरा घर में आगि लगे कुछो लगे हम ककरो कहि ए नहि छी गे आ अबला पर जे दया नहि करबै ने तऽ कतौ भए के नहि रहब ऊपर में सबटा लिखल जाइए लिखल जाइए ज्यादा बुझलियै ने जो, अरे जो हम दादी के- अरे कम से कम हमरा लग तऽ रुकि जाओ चुपचाप चलि जा हमरा अहाँ जे बेइज्जत करब लेकिन जे बात भऽ रहल है ओ कहबे करब आँखि कखनो सियल नहि जाइ छै मुँह बरजल नहि जाइ छै अपन बुढ़ारी के बुझियौ काल्हि जब अथी हेबै बड़का भाषण करै छै कहै छै छप्पर पर खर ने आ कान पर बीड़ी आ बड़का जे छै से ढकार मारि कऽ चलै छी खानदान मारि कऽ ए काल्हि जे खाट धरबै ने तऽ गुहक चौक पर छोड़ि देत एहि दशामे एहि चीजके पहिने देखियौ अखन कनि बल यऽ तऽ देखबै छी एना एना यही लए कहै छै जे पानि पीबू छानि कऽ आ बात जे एखन हमरा लग बोलै छी तऽ बान्हि कऽ ई बोलू तरीका नहि छियै ई तरीका नहि छियै तरीका छियै जे अहाँके जँ किछु गड़बड़ी बुझाय तऽ एकरा बाप भाय बाप तऽ नहिए छै बेचारीके एकरा नैहरसँ बजबियौ दूगो समाजोके बजबियौ दूगो जरो जनानीके बजबियौ एक काम करथिन ई तऽ मरद छथिन कोनो मौगी नहि ने छथिन तऽ इएह चलि जाथिन एकरा नैहरा हम एकरा जेबै। माय बाप के समाज अरे अहाँके जे काज हैत से हम कऽ देब अब हमरे फटकार नहि जाइ छी सबसँ झगड़ा केने जाइ छी जाति तऽ बीच में हमरा नहि अथी करथिन ते एक- बीच में नहि, अगर नहि, बोलथिन तऽ हम सुनू जे ने, छै से मरुआ के डाँटी नहि तकरा हम ठठा एकरबा बानर जकाँ केओ नहि रहै छै दूगो से मेल राखैए पड़त दूगो दुश्मनो तऽ दूगो दोस्तो राखऽ पड़ै छै बुझलियै ने ताहि दुआरे पहिने डंडा छोड़ू अहाँ बुझलियै आ चैनसँ बेचारीके जे छै जेना छै तेना रहऽ दियौ नहि रहऽ देबै कहै छै मुँह ने कान आ बीच में दोकान तऽ जँ हमरा जे पसंद रहतै सएह ने अपना घर में रखबै तऽ आ जे- जे चीज हमरा नहि पसंद छै ओकरा तुरंत वापस सुनू करै छी अखन अगर तामस चढ़ल यऽ तऽ एक आब महीना शादी पठाइए भऽ दियौ गेलै तऽ आब हम हँ केना पठा दियौ उएह तऽ हमहूँ कहै छी बस एक हमरा महीना नहि पसंद छै एक महीना नैहर पठा एक दियौ महीना की सदा जिंदगी के लेल जे छै से से वापस नहि है हम नहि से जा नहि है सकै छी चिनुआयल नैहर। पुतोह घर से नहि भागै छै अच्छा नहि बुझलियै? नहि भागै छै तऽ राखि लेबै हाँ, ने गरदैना घेघो जे रहै छै ने तकरो राखऽ ई पुतोह हमर भेलै। ओते माथा हमरा अरे ओते फुर्सत नहि यऽ एतेक जे कहानी हमरा सुन सुने के जो के जो हम नहि, नहि नहि, सुनू। जेबै जाथिन हमरा जे छै से काल्हि आबि कऽ हमरा आशीष से बात अहाँ डंडा छोड़ू नहि तऽ हम पूरा रास्ता खानदान पर के आउ। उड़ाइ देबै आ एहि अबला बेचारी के नहि मारी हमसब तऽ आइ तक दोष नहि देखलियै जाथिन हम तऽ पहिले कहियो हमरा नहि सुनलियै अंगना से, हमरा अंगना से जाथिन आब हमरा जे कहब जाइए जाथिन तऽ जाइ छी हँ, जाथिन, भाग। लेकिन एहन तरहक काज छोड़ू कम से कम भागथिन। डंडा छोड़ि दिअ भागथिन हम डंडा इएह हटेबै। कोदारि तऽ देब नहि छै कोदारि कोदारियो नहि नहि छै देब जाथिन हे भगवान धन्य छी अहाँ ठीक छै।